आइन देली अहाँ चिंता कैला करै छी अहाँ कहबै हम नै लौबै हंसा गे हंसा चमकै छौ कान के बनता कते मजा आबै ना हवा कते बोए पैसा दू ना तो तो लो ला तो आइए ने 50,000 रुपया है। 50,000? हाँ देखियो ये पैसा हमारा कोनो चीज बड़का नहीं अहाँ के लागी हम जान तक देला तैयार छी अहाँ के जे एको दिन नहीं देखे छी ने हमरा मन नहीं लागे सच्चे साचो तै दुआरे चलि आबू चटसनी तै दुआरे तो चलि आबै छी हमरो का नीक लगैत रही से अहाँ सने भेटी छी ना त हमर मन बिरनी नाइत बिन बिनाइत रही त चलि आउ कभी तो काल कहताबे बोलू ने कहिया शादी अहाँ हमर ढुनमुन पचहिया छी शादी कहिया करब कहिया कर कहते ठीक है गइया गइया पता यार पर घास नहीं रह दही लोग आ पूरा गाछी ने का पता हमर तोड़ तोड़ के ल जाई रुक गाछी जाइ छी देखा नहीं आम फरल है कि नहीं हमरा त माने के गोरी कहनवा हमरा बना दे सजनवा सुनो ना कहू ना छुरी प्रणाम बंटी के सरियो प्रणाम बंठ खातिर हमर जिंदगी तमाम चरधा पूरा द हमर मनवा के बंटी ये के छी यहाँ दुनु ये हां के नहीं देखाय आदमी छियै कथि करै छी हमरा गाछी में नहीं कथु बैठल छी कथि करतै हे ये लप्पू झंडा हमरा गाछी ने नहीं कर से कहि दै छी जौन हर महा चौरी में चलि लेली त कथि बगल कथु त तोड़ त नहीं देली ने कहि my गई देखी त गई देखी त रे कोर फूटा त उ पता कला तोड़ लही तू ठाइ हां नहीं तोड़ लही त देखी हम तोरा सबके कहि दै छी कान खोल के सुन ले हम अपना गाछी ने ओहन कुकर्म नहीं कर दै छी हे कथि कहलियै से हां बैसल छलियै छे ओते चिकना केहन ये छोटकिन माजोरे मोहब्बत प्यार करे छे गई त यहाँ के कैला बीत यहीं ले जाई हबे से त हमरा गाछी ने कैला आवे छे गे बेसी ज बदले त देख छी अपने मने हाथ संभाल के बात करू बुझलियै ने त कथि क लेबे तू आइ उनटले हमरा गाछी में आके मोहब्बत लप्पू झंडा करे छे दुनु चलू आया के छे बज लागी हे चलू यहने हम सब मुंह नहीं लगू चल 3 फीट के छी ने हम मोहब्बत करे है प्यार करे है बाप रे बाप मुंह ना कान आ देखो तेरा हमरा सब के बाप मतार कुछ कहबे नहीं करे है बड़ खुश से बुझाय है गंगा नहा लेली गे दीदी के मन जे शांत बुझाई हो आ वास्तव में भी अपना आप के गौरव फील होई। कैला रे दान पुण्य तो कहले ना। अच्छा से बात है, से तो हम तोरा पहले कहलिए समाज सेवा करबी हेल्प करबी त अपना आत्मा के खुशी। हाँ रास्ता पेरा जखने केकरो देखलो गरीब दुखिया के खट दबर दान को दै छियै। बढ़िया हो रे आई रास्ता पर चलै छे ई भेलै एकदम भगवान के घर जाय वाला रास्ता सीढ़ी। हाँ हाँ अब देखी ना या तो घरो वाली जरे झगड़ा नहीं हुई। देखली हम कहली ना नीक काम करबी ही त घरो परिवार में नीक होतौ जिंदगी में बाहर चल एतौ तै दुआरे हेल्प करही। दीदी यही ना अपन आइडिया हमरा पर बरसबैत रह, हम तोहर भाई छियौ सिखबैत रह दिल खोल के दान करेंगे। हम तो सबके कहै छी समाज सेवा करू दान पुण्य हेल्प करू। होतै दीदी ले जाइ छियौ। होतै ले जिएंगे तो मगर दान पुण्य करना नहीं छोड़ेंगे। जोरे फिल्मो बुझाय बेसी देखै छियै। ए हमरो जाय के छलै मुर्गा सब ओने भूखे हेतै उ काकी के मुर्गा जे छी कनी गहूम दऽ दै छी ओ तऽ दान भेलै ना। आइ आइ काल्हि बड कर्जा लै छियै। कोन काम करै छी से तऽ कर्जा लै छियै? कर्जा हम कहाँ कोनो लेने छी कर्जा? आइयो यहाँ के घर वाला तऽ हमरा घर से कते कर्जा लऽ आयल 2-2.5 लाख रुपया बात करै छी कर्जा गई 2-2.5 लाख रुपया गई गदिया से कथी भेल यै? कथी भेल 2.5 लाख रुपया? कथी माथा दुखाइ ह कनका ठंडा तेल नहीं है मुड़ी पर धन ले ठीक भ जाता। अरे टाटी वाला करही कहाँ के करही वाला अरे तू कैला तू कर्जा उठबै छी करही वा कहाँ के बात नहीं बुझ पाही। शांत रह शीतल हो शीतल हो शीतल हो माथा दुख छोड़ ना तू छोड़ ना चकर बेना कहाँ के बजर खस पड़ल हौ। कथी भेल हुआ देखी झगड़ा केनाइ गलत बात होई है कह न कथि ला टेंशन करै छै तो झगड़ा केनाइ गलत बात होई है मत होते जब पैसा पैसा रे कोरही बा तू उठा उठा धो अच्छे कह के तो कहले देखै छै निकल ले यार यार काम कत कैले से हमरा खाली गाड़ तो कहले ओकरा चढ़बै अबै छी यहाँ चढ़बै जाओ ई अपने छी पछो या दे मुंह वाली कहीं के कथि जे बात कही धन्य करी हवा देख तो हमरा मार ले कथि केलियो नीमन काम केलियो पैसा लक कथि तू नीमन धरम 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 करै छै घर में त फुटम कौड़ी नहीं हाथ ओते ओते लाख रुपया जे उड़बै छै भगवान ला जमा करै छै चल देखा दै छी की की केलिया से चल देखा दै छी देखै छी तो कोन भगवान चलता चल पैसा ला चल मन आनंद भ जत। आहा के जनता कि स्लाइडिंग वाला बोतल में हम दारू भरी छियै बस केओ देखते न त कदी पानी चढ़ी है लेकिन ओकरा सब की पता जे हम दारू पीबै बस भरा गेल भरा गेलै न हां दारू फुल भ गेलै दारू भरा गेलै। कोई नहीं चाहो ओ गरीब के एक नजर देखो पैसा नहीं से हॉस्पिटल में नहीं इलाज करा सके छी। डॉक्टर साहब कल की वही नती तू पान चढ़ा तोरा लोते पैसा नहीं तो कते बुझै छी भगवान ला तोरा खाता खोला के राख देने हो आई हमहु देखछु चल गे तो चुपे चापे चल न देखबे जे त फेंटे भ जेबे तेहन शुभ काम कने छियौ नीमन काम से चल न तू कोन शुभ काम कने छै सार मूर्खा ओ भगवान चल न चल देखी अन्नी एकरा देख हमर भगवान खुश रहो देखी मन खुशी भेला ऐ आदमी के किडनी फाइल ही रे सुन ना ओकर लीवर है डैमेज ओकरा इलाज करा लागी 1,30,000 रुपया करा देने छियै हम गई गई रे कोरही बा एकरा हां भगवान हां आ शैतान जोरे कत घुमै छी शैतान नहीं आई भगवान नी है हमर घर वाली है भगवान नी गोर लग छी पड़ला टुनकी वाला टाटी वाला कहां के तू हमरा घर वाला के पैसा चूस लेगा रे आई कोरहीवा कहां के हाय तो घर केला पर हम दान कलिए या गरीब दुखिया के गरीब है रे कोरहीवा गरीब है उ एक नंबर के दौड़ पीवा है उ रे कोरहीवा है शांत रह देख छी इलाज कर रही है पानी च है मुंह कोन का सुनही ना कोरहीवा कहां के मोर कैला नहीं गेलेगा आई पैसा चूसा से पहिले मोर कैला नहीं गेले वना नहीं बाजी ना एगो बात कहता लोग पानी देह में नस में चढ़बै है या मुंह में कैला चढ़बै छै की कहू भगवान जी पूरा नस जाम भ गेलै आहा फेर पैसा के जरूरी है हां देखी जो आई दने सब दवाई नीचा जाई देखै छी मुंह तो निकल के चढ़ाबे ना हां त ट्रैक्टर तीन लीवर में जाई जल्दी ठीक हो दवाई खसला मुंह ने धर देखली उ एक नंबर के दौड़ पिया तो ओकरा मुंह सुनी ना ये है हमरा ओइ दिना दिमाग खराब क देने छल ग दवाई जान भ जतै देखो देखो जे शंका करैया आ कतैया गए अगर या कथि से पीने हो गए मुंह बनाए हो एकदम से कोई नहीं मिललो ठके वाला आय पैसा चूसा वाला कोई नहीं मिललो हमरा घर वाला सुधुआ छली त तू ठक लेलिया चूस लेलकै भगवान जी केना रोप लगलिया आय तो की भगवान जी भगवान जी गए बर्बाद भ गेलियै गए गए लूट लेलकै गए कोई के 1 रुपया 1 रुपया हमरा से 1,30,000 ल लेलकै हम कुछो नहीं जानै छी टाटी वाला तू जकरा से कर्जा लेने छी तकरा देने छी पैसा बुझ गेलै ना हम डरबिया छी हां रे सरोर तू अपना जा हां हम छी हमरा आत्मा के साथ वाला कोई के ओते ओते रुपया ल कर गरीब वाला अब की करू गे जो ना दीदी ला फूला दीदी ला जो ना ओहे कहता अब कथि करबे गे दीदी कल के दान पुण्य करी हम तो पूरे दान क देली छाबर क देलिए एकरा देखो तू एगो दरपिया के दारू के प्यास बुझेलो ई कोनो दान पुण्य से कम है के डरगन है मुंह ने बजर की बजर त मार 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 दी होई है मार दी दरपिया का कुत्ता मार दी कहां के मारते रे कुंठी वाला कांठी वाला कहां के ई दान पुण्य के आस्था तोरा के देल हुआ कहता हमर दीदी कहल के बउआ रो जते दान करबे तते धर्म पुण्य होत। चल आज तोरा दीदियो के हम नहीं छोड़बो बेइज्जती हम क देबो ओकरा घरे जाके। केहन के एगो ठकल के एगो कुत्ता हमरा ठोक लेला ना। चल दोसरो के दान करने छी वो ओरिजिनल भीख मंगा है। चल चल देखो कांठी वाला केन गेल तू कत कत पैसा लगेले छ चल जना हमरा साथे तो जाया ना कोइला 1,30,000 के ताला चल चल हम बस दारू पीने छी 2-4 लाख खाइते रहै छी एही से कथी होते लेकिन 1,30,000 के दारू तो पीली। कहाँ एले अभी तक ला कते काम से वेटिंग करे छी अभी तक नहीं। चल चल देखा दे छी देखी वाला चल देखी यानी देखी खुश रह खुश रह खुश रह। ये करा देखी ये करा देलिए 40,000 एक बेर 20,000 एक बेर 10,000 एक बेर। गई my गई my. हां ये कथी है? ये भीख मांगे है एकरा my बाप कोई नहीं है ये अनाथ है रे कोढ़ी भाई भीख मांगा है। हां ई तो एक नंबर के लफुआ लफंगा है ई। केना तो बुझै छी ई गाछी ने एगो छौरी के पैसा दे सोना के औंठी दे आ ई भीख मांगा है। देख तो कोई भीख मांगा सोना के कान में का पेरिया देख तो सोना के कान में का पेहरने है। कह तो या कह तो या भैया तू रुपया देना रहा ना तो कनी मनी बचले ते के बना ले लिए। हां छौरी के उड़ैल हिया कोन छोरी के का कोला छोरी के उड़ैल कथि बाजै छै आइ हमरा गाछी में त छौरी जरे मिलल छलिए 3 फुट के आदमी कहां के। गई दैया गई दैया कथि वाला भैया बोल गया बर्बाद भ गेलियो गए गई लूट गेलियो गई दैया। कथि मुंह फाड़ै छै गई जमेदारपुर के चक्कर ने हम कर्जा ल ल के एकरा सब के देखल केना घर दान क दहीन घर जमीन जते हौ से सब दान क दही आ कुछ दिन में तू हमरो दान क दे। ये भीख मंगा है एकरा लगा देखियो कथि कथि ताक न पढ़िबा ताक न एकरा संग कर न बुद्धि लागे है मोबाइल है गा मोबाइल है। हां गई my हो बाबू हो बाबू हो बाबू ओते कर्जा ल ल के सब के दान केलिए लेकिन यान मोबाइल हमरा ल नहीं है। सुना ना कहलिए कथी कथी पैसा जे देने रह ना। हां तही के मोबाइल के ले जेबे त उठ जेते कते पैसा के मोबाइल रे कोरही बा कहां के कहने छ 50,000 रुपया देलिए एक बार धरतई धरतई गाय सब गए भीख मंगा के नाटक भ करे छै गोर तोरे हम गोर लगे छ हमरो ठौआ देता। हां काय ढवा एकोटा नहीं हम दान के चक्कर में बर्बाद भ गेलिए आ गए या बकोना जी या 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 गोरला ले गोरला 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 अब या पहिले गोर लागे छिया मोबाइल दे दे गोर मोबाइल से बात करबे मोबाइल आय वक्त रुपया बर्बाद कर कोरही बा कहां के गया क्या रह गए गया राय कारा जाय अब के ना का बाप बाप डिरिया छ कोरही बा आ चल न कोरही बा तोर दीदी जो फूल उचित बकता हो के तकरा ल चल गई दीदी हमरा फसा देलकौ जाल दे गए चल ना तोरा दीदी के हम देखै छी चल। कहाँ एलै हमर भाई कहलिए कनी आरो उपदेश संदेश निक निक बात सब कहतिए ककरा कहिए यार दबर चबो गए आ गए भाई बन में दीदी गए बच्चा गिरता मुंह में। शांत एक मिनट है शांत कर कनी आत्मा के शांत कर। हां हां कुछ नहीं कुछ नहीं कुछ नहीं बर्बाद भ गेली हम। भेलौ कथी कही ना भेलौ कथी कथी भेलै आय ओहन कोनो आइडिया देते आय 5-5 लाख 6-6 लाख कर्जा उठा के लोग के जे दान क देलकै सब पैसा बुरा देलकै। कते कते कनी 5 लाख रुपया 5 लाख रुपया हां दान क देलकै। अरे डाटी वाला रे हम तोरा कहने छलियो कर्जा ल के दान दान पुण्य कर गरीब दुखिया के। हमरा लडौआ नहीं रहे, हम कर्जा उठा के सबके देलिए, एही में ठका गेली। त तोरा हम कहलिए गरीब भूखा लाचार के दान करला। ये कनिया हम अपने मुर्गा के चाउर दई अबै छी, गाय के रोटी दई अबै छी, कुत्ता के बिस्कुट खियाई अबै छी, बत्तख के चाउर दई अबै छी, हम त एहन एहन दान करै छी। देखी गो केहन गो सहोदरी भ के केहन कुकुर सन के बात बन छै गै। तो कुत्ता बिला के दान करै छै, हमरा के गरीब के दान कर। हां भूखल गरीब कुत्ता गरीब नहीं रहे, कुत्ता के रहे कनिया को क्यों खियाब पियाब रहे। या गिर सर रिश्ता टूट गेलो, टूट गेलो। हम कहियो कहलिए तोरा, हम कनिया के सामने तोरा कहै छियो, कहियो कहली कि रे भाई कर्जा ल के सबके दान कर कहलियो? हम किया न गेलिए यार, उनका के बोले छलिए यार। कहलिए हम कही कहलिए ना, ई बात नहीं कहल। देख कहने रह दे वाला त एक दिन 20 रुपया दे त कनका मन खुशी भेल, फिर 50 रुपया देले फिर मन खुशी भेल, तब खुशी के लागी हम लाख के लाख दान क देली। आय दीदी देखियो त गरीब दुखिया के दान करतिए त बुझतिए। आय ई 2 रुपया के लफुआ सब के दान क देलकै, लभर के 5-5 लाख के औंठी सब कथि कथि आर दई तेकरा सब के। My गे रे पानी वाला तोरा हम यह संदेश उपदेश देलियो रे। अगा हम के जान के लिए जला फुआ चले भीख मंगा डौआ दै चलिया चौरी पर रहबै चलिया कुत्ता। हम कहले तू मूर्ख छे त कनी तोरा हम ना। चुप चुप, सफाई नहीं हमरा चाही, कोनो सफाई नहीं चाही। कर्जा ले लिया त जरा तरा सधैबै, लेकिन तोरा से रिश्ता टूट गेलो, टूट गेलो। कट्टी देखी त तोरा घरे नहीं रहबौ रे भाई। सुन ना रे, चल कर झुमरी त चल नहीं ओकरा से बात रे। सुन ना रे, सुन ना रे, ना सुनबौ रे सुन। गय my गे ई त रुइस के चल गेल, आब संदेश उपदेश ककरा सुनेबै? गय my गे गाय के रोटी दिया के है।